जय। जुग जुग जियो बरती नैना बाली। ममिया से रहियो, हयो। कुशल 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 उड़ियल रात, कुशल कुशल चलो उड़ियल। कुशल कुशल मर्द के जान, कुशल कुशल लड़की चलो उड़ियल। प्रणाम प्रणाम मामू जी। आनंद रहियो दुल्हन, आनंद रहियो। मामू जी। हाँ। बड़ी दिन के बाद आप आए हैं और बड़ी बहू को बड़ी हार्ड आवाज लगाए हैं, क्या बात है? देख रहे हैं आपके कचहरी गर्म है, कोई बात है क्या? दुल्हन। हाँ मामू जी। अगर मेरा कचहरी गर्म नहीं रहे तो हो सकता है या उरियल की लड़ाई पर या मोहब्बत की लड़ाई पर कोई चढ़ाई कर दे, तब हम क्या करें? इसलिए मेरा कचहरी गर्म रहता है दुल्हन। हाँ मामू जी। सबसे पहले तुम मुझे एक बात बताओ कि इस मोहब्बत किला का समाचार कैसा? मामू जी, आपके चरण कमलों की कृपा से मैं सारे परिवार खुशी मंगल जी रही हूँ मामू जी। जय जय हे my Saraswati, सब दिन हमरा पुतोह के राज एहना हनहन दंदन करत रहिया, कहियो कोनो कलह नहीं आवे। क्यों नहीं मामू जी। दुल्हन। हाँ। कोनो दिक्कत आर नहीं है? नहीं मामू जी। कोनो तकलीफ आर नहीं है? कोई तकलीफ नहीं मामू जी। जय हो बाबा भोलेनाथ, जय हो बाजा वाला सिटी बढ़ने एक रति। मामू जी। हाँ। क्या बात है, देख रहे हैं आप बहुत हड़बड़ाए हैं, कोई बात है मामू जी? दुल्हन। बोलिए। अगर अहाँ के ऑर्डर भए जाए तो हम सब कहानी कह के यहाँ के सुना दी। बोलिए मामू जी। दुल्हन। हाँ। ई मोहबा किला दरबार में की की सब बीते या कुछ मालूम है यहाँ के? नहीं नहीं मामू जी। कुछ नहीं? कुछ नहीं मालूम है मुझे। बताओ। मामू जी, आप तो जानते हैं मुझे 12 बरस बीत गए हैं राज मोहब्बा में। जिस दिन से आप लोग मेरे दौला भगा करके नैनागढ़ से राज मोहब्बा लाए हैं, उस दिन से मैं इस राज की रानी हूँ। सही सही। और इस महल की रानी हूँ मामू जी। मैं महल में रहती हूँ, महलों की बात जानती हूँ, दरबार के बाद दोनों भैयारी जानते हैं, मैं नहीं जानती हूँ। सही बात छै, कोनो खराब कहनाइ नहीं छै। अरे, महल के रानी छियै तऽ महले के बारे में जानते आ दरबार में की होइ छै ओ तऽ हमर दुनू भगने जानते। दुल्हन। बोलिए मामू जी। अगर अहाँ के मालूम नहीं है तो हम सब कहानी अहाँ के कह के सुना दै छी। बोलिए मामू जी। दुल्हन, आइ जानै छी रुदल सिंह जे यऽ ने यहाँ के देवर? हाँ मामू जी। ओकरा कोरि फूटि गेल। चौंकै छियै किया? अहाँ के एको रत्ती नजी में कांट गरल। अहिरो पाप। ई बात बोले में तोरा एको रत्ती नजी में कांट करला? ए हे रो बाप, सच कहै छौ। हम अहाँ सच कहै छियै? हाँ। सच कहै छियै? तब हम झूठ बोली छी? हमरा दियर के मैयो सखुआ सन के शरीर, हमरा दियर के कोर फूटि गेलै। आय, हमरा दियर के कोर फूटि गेलै आ एकरा देह पर ठनका किया? अहिरो बाप। तोरा बजर किया लगी? किया तोरा बोलै? देह पर हररिया डाक दुपहरिया पर फैली पुत्र। बोले के सहूर नहीं छै। मनसा कही के। लोग के देखबै छै, लोग के देखबै छौ। बाऊ, एकावनो किला में के नहीं जाने छै जे जब तक ई चुगरी नहीं लगेता बाऊ, एकरा पेट के पानी हरबर हरबर बोलती रहे। बतैयो हमरा, बाप रे बाप, भगना के हालत देख के। एकरा कतौ ने कोनो चीज मिललै, कतौ ने झगड़ा लगबै मिललै त ई बड़की पुतो ने मिस कॉल मारे। पता। मिस कॉल मारे। बहुत हमें मिस कॉल मारे के लायक छी आब। ऐसे नहीं भए सकै छै। आइ काल्हि टर्च वाला मोबाइल चलले, कहीं पंजरा तोर में दबा गेलै तऽ एक कॉल लगिए गेलै। तऽ ई खेलरहिया के बेटी के कहाँ भेलै जे घुरा के पुछिए मामू, कोन दिक्कत छै? सुनो सुनो बाऊ, एकरा एक रति लाज शरम होइ छै जे केना कहै छै कि पुतोह के मामिया ससुर छियै, हम एकरा फोन लगेबै। बतैयो, आइ काल्हि तऽ लोग मुहा मुही बोले छै, एकरा फोनो पर बोले में बैरला। हे गे केने से गे मामूजी। कने से कने से करै छै। होश में बात करिए। हमे कोनो झूठ बोले छियै अहाँ लग? आप किसके पास खड़े हैं, आपको मालूम नहीं है। बताओ, हमे नीक बात कहै छी तऽ कहै छै किसके पास? हैं, नीक बात तो कहै छै। हमरा भगना के हालत देख के दिमाग नहीं काम करे। हे गे केने से गे चुगलवा अइलै, हे गे मतिया के सोनमा के बौरा, मतिया के बौरैल कैनी पुतरा गे हमरो गे हे हई ताराबा। पुतहु ये सुनियो नैना पाली सही है पर लग अइला मामूजी। सुखलो हमर गिरत तोरा कहिया मर सुखलो हमर गिरत तोरा पेटवा। बुढ़वा पर जाए अरे विश्वास पुतहु आइए मामूजी। उनके होता की बता तोरा पेटवा पत्थर हो गिरिए जैता तोरा देहिया। बंद करो ना। पगला लुच्चा लफुआ गुंडा, मेरे दरबार को खाली कीजिए। खबरदार आइए, our प्राते पर छड़े पे जाइए। हमे देह के छिपले घुरे छियै आ छड़े पे छै चल। अवन पर छड़े पे जाइए नी पुत्रा। खानदान के तारे ए, हमे एहन के खानदान- बेटी पुतहु छै। खानदान के तारे छै। लह लह करै छियै। जब तक मयो ई जब तक सौस पुतोह में झगड़ा नहीं लगे तो, जब तक ई दियर भौजाई में झगड़ा लगे तो, ननद भौजाई में झगड़ा लगे तो, एकरो पेट में बैगोला के बीमारी धैल है। हमरा में से बेहुसल बात सुन जेबो, बताओ तो। बेसी जो उग्रवादी जी का अहाँ बोलबै हमरा लग तऽ सरकारी ताला में जवान में सरकारी ताला लगा देंगे। से अहाँ जे कहै छियै गोतनी गोतनी में लड़ाई लगेने घुरै छै, आइ काल्हि दू घर के जलानी आबै छै, भैयारी में निकलै छै, दुनू जलानी मन बढ़ू नहि करै छै तऽ ओकरा हमही लड़ा दै छियै। मामूजी, मामूजी, इसी चुगली के कारण, इसी चुगली के कारण मेरे देवर जी ने आपके 151 बेटा को पंजा उखाड़ के माँ गंगा हरिया में फेंक दिया। बस बच गए हैं एक बेटा, वो भी डेढ़ टांग की मालिक है, उसके लगा करके कसम खा लीजिए फिर रानी सोलह के बीच में भाईजी, साँच में कोनो चोच ऐं? झूठ बोलबै तब ने कोनो बात। अगर बाइन के जो कोनो बातो भए जेतै, कहें जो माँ सरस्वती के कृपा रहते, बुझलो, आ कहें जो बुढ़िया के जिंदगी बचल रह गेलो ई ठंडी के बाद, बुझलो, कहें जो बुढ़िया के जिंदगी बचल रह गेलो भाईजी, आ कहें जो महपुरा वाला कारू बाबा के महिमा तनियो को डोलते तऽ फेर से खुट्टा भरि दे। आहा, 5 किलो कहबे करते बुढ़िया के। अगर अहाँ लग हम झूठ बोले लिए आयल हेबै, चाहे रुदल सिंह के कोर नहीं फूटि गेल हेतै, अरे भाई, बुझलियै, तऽ उ जे हमर नंगरा अभी चल गे उ ना सारा के हालत देख के हमरा कुछ नहीं बोले। नहीं कानतीन मामूजी। बाबू। आहा, हाँ। गोर लागे छी। खूब निके रह। बाबू। हाँ नुनू रे। बाबू। हाँ, की कही? ओ बाबू। अरे तू इने कहाँ एलियै? हमे घूमै ले लिए। अच्छा, मेला देखे ले? हाँ। तऽ मेला देखली? देखलियै और छै देखै लए। अरे बेटा। बाबू। आब देख, तनिको बचल छन देखै लए। हाँ। सवेरे घूमि फिर के देख लिह, चल जइह, बुझलो, घर। के छै बाबू? ए ओ बाबू। हाँ। एने आओ तो। एक अवश्य सूचना है, गाड़ी आती जाती रहती है, कोई भी जाएंगे व्यक्ति तो लाइन दे करके, लाइन दे करके पार होंगे। एनी ने। हँ, एहिना एहिना कहै छै। आइ काल्हि तऽ लागै छै तोरा ओ रेलवे डिपार्टमेंट मे नौकरी भए अरे बा, एहो बाबू। हँ। ई जे तू आगि लगेने घूरे छौ, नीक काम करे छौ? कतऽ आगि लगबै छियै रे? कहाँ आगि लगबै छियै? नहि लगबै छौ। ई भरि के जे घरे घर लगेने घुरे छै, बढ़िया काम करे छै। हम आगि लगबै वाला लोग छियै? नहि। हमरा सन के इंसान तोरा मिलतौ? कतौ नहि। तब? कोई नहि बाबू हो। हँ। सबके तऽ खाइए ने गेल। हमे? हाँ। केकरा खा गेली? हमर जे सब भाई रहे, ओ सबके तऽ खाइए ने गेलो, चिबाइए ने गेलो, गिले हमे ने गेलो। हमे खा गेलियै कि दुश्मन संहार कए देलको? केन देलकै? हँ। बचल तऽ हमही टा छियै। हँ, से तऽ बेटा ठीके कहै। हमे जे मरि जेबा तऽ तोरा आगि के देता? तोरा कुछ नहीं हेतौ रे बेटा, तोरा कुछो नहीं। बाबू। हँ। हमे बचल रहबा ने। हँ। आ तू जे कहियो मरि जेबहो, तू तऽ मुंह पर आगि तऽ नहि देबा। तब कहाँ देबै? गैर पर जरूर दए देबा। बेहुदा, पागल रे, दिमाग आर नहीं छोड़ी। आय, बोले गेलू नहीं छोड़ी। तब लोग कहै छै बुढ़बाक बेटा ढह लेल छै। बताओ तऽ ई सब भाषा छियै? जो घर जो। जाइया। जो। जा छिया। हमे कहबै जो तऽ बाबू। आय। ओ बाबू। की भेलो? फेर घुरि के एलही? ओ बाबू। की बात छै? बोल रे। मैं उठला या। छै दिमाग बोली के? सुति ना उठला हो, सुति नहि उठले। तऽ तेना ने बोल, सुति के उठले तऽ उल्टा पुल्टा किया बोले छी? उल्टा पुल्टा हमे बोले छी? जाइ छिया। जो। अबरी एबो ने। अबरी घुरि के भी तऽ बड मारि मार। बाबू। अरे अरे, माथा खराब भए गेलो की? ओ बाबू। की बात छी? बोल। मैं पिए ले बोलेलका। आय, चाय पिए ले। हमरो समझे में फेर भए जाइ छै। अच्छा, चाय पिए? हाँ। तेना ने बोल भी जे चाय पिए ले बोले। तब तोर कथी मोन छा? तऽ उल्टा मारबे करबो। और कुछ सोचे लागे छौ। जा जा रे बेटा, जा जा, बकरी खोल दिह, बुझलो? अच्छा। जा। बाबू हो, ओ बाबू, सुनो ना। एगो एगो पेन नहि छौ? ए बाबू। की बात छियै? बोल। मैं छाँछी लए कलका आबै लए, आइ जरूरी छै। रे हरामी। बाबू, आइ सख्त जरूरी छै। सुन। छाँछी के। अखन चौरचन के बहुत दिन समय छै। अखन से छाँछी लऽ के घर में रखबी, भए सकै छै बिलाइए तिलाइ जो धरफड़ा के गिरा देतौ तऽ फुटिए ने जेतौ। आइ सख्त जरूरी छै बाबू, ते कहलका लए के आबै लए। आइ कोन पाबनि छियै छाँछी के? आइ मेन पाबनि छै बाबू। कोन पाबनि छै? बोल। माय के पेट झरे छै। अरे हराम, छाँछी की करतै रे? छाँछी की करतै? हगतै तऽ वएह मे ने। देखबी, भाग। हरामी नहता पूरे ढहलेल छै। दुल्हीन। हाँ मामू जी। अहाँ बुझे रहियै जे हमरा झूठे कहे। मामू जी, हमसे जो गलती हुई है, बोलने में त्रुटि हुई है, आप बहुत समझ करके माफ कर दीजिएगा। से और तऽ मामू कोनो जी, थोड़ा सा मेरे देवर जी से मिलवा दीजिए। अरे बाप, एहन बात बोलबो नहीं करी। बाप रे बाप, दुल्हीन। क्यों मामू जी? रुदल सिंह के पूरे शरीर खराब भए गेलै। मोहबा किला सीमान से पार भए गेलै, जंगल के तरफ निकल गेलै। और ओकरा से जे अहाँ भेंट करबै, जानै छियै, कहावत में कहलकै डाइन वंश नीक ते कोढ़ वंश नहीं नीक, बुझलिए? उ जो कहे मोहबा किला आबि जाए, पूरे मोहबा किला के बर्बाद कऽ के छोड़ि। ऐसी बात है तो मामू जी, मैं क्या करूं और कैसे रहूं? दुल्हीन। कोई उपाय लगवा दीजिए। हमर कहे के मतलब ये, हाँ। रुदल सिंह के शरीर खराब भए गेलै, चल गेल। अच्छा। जाय दिन से यहाँ नैना किला से मोहबा किला में लिए, आइ तक अहाँके 12 बरस गुजरि रहल छै, आइ तक अहाँ नैहर के तरफ मुड़ के देखलिए ये? नहीं मामू जी, ये तो मेरे जिया में ललसा लगी है जो मैं कब अपने भाई के कलाई में राखी बांधने के लिए जाऊंगी और कब दुर्गा पूजा में मैं जाऊंगी। तैयो मुझे 12 बरस बीत गए हैं, आज तक मैं नैहर की आंख नहीं देखी हूँ। किया देखबै, किया देखबै? क्यों? तुम्हें जिस दिन से आई हुई इस राज में जितने भी काम धंधा है, खाना बीत बर्तन चौका चूल्हा, जितनी भी बाहर से लेकर के अंदर तक काम सारे मेरे सर पे रहते हैं मामू जी। करते धरते मुझे शाम हो जाती है, मैं कभी खाती हूँ कभी खा भी नहीं सकती हूँ। वएह ने बात छै। अगर हमें यहाँ के जो निको बात कहब तऽ यहाँ के अदले लागि जाए। हमें पूछे छौ, एहि बगल हमें पूछे छौ, आय भए सकै छै कोनो दिन जो यहाँ के माइये के तबियत खराब भए जाए, जो यहाँ के पिते के तबियत खराब भए जाए, तो मरि जेतै तऽ अहाँ भेंट करै लए नहि ने जेबै? कैसे जा सकती हूँ मामू जी? सुनियौ, हम अहाँके रास्ता बतबै छी। भाईजी जब एकरा बिदागरी करा के लेलियै ने नैना किला से, तो ओहि समय में बेचारी के आँखि लागे नासिक पियौज रहे, बुझलो, मुंह के सुर्खी लागे रसगुल्ला नहीं टपकै छै, शरीर लागे तेना पसल पाउस रहे। आ बेचारी करते धरते करते धरते दुबरा के बतासा भए गेलै, खाली उज्जर एगो झलकै छै। हमर कहे के मतलब यह दुल्ही, बोलिए मामू जी। जे रुदल सिंह के चलि गेल, भए सकै छै अरे साल भरि 2 साल में कहे जो ओकरा याद एते बेटा के पत्नी के, उ जो कहे मोहबा किला लौट के चलि जाए तो पूरे गांव में बीमारी के फैला दिया। क्या सही बात है मामू जी? हमें पुरनका लोग छी, हमरा न पता छे दुल्हीन। हमर कहे के मतलब ये छोटकी दुल्हीन के यहाँ महल से बजा लियो और छोटकी दुल्हीन के ओकरा पर कुछ डोज दियो की गेद बहिन गे छोटकी आइ से जे छै आंगन के काम धंधा यानी कि चूल्ह चौका बीत बर्तन खाना भनसा जते काम छै तू संभाल ले और दुआर दरवाजा के काम हम संभाल ले। अगर सही बात है मामू जी। मान के चलियो अगर ओकरा खाना बनबै के लुरि भए जेतै, ढंग भए जेतै, तऽ काल्हि भए के भए सकै छै यहाँ के मन हेतै जे हम नैहरे जायब 2 दिन खातिर ले। सही बात है। तऽ 2 दिना जे खातिर अहाँ चलि जेबै चलि जाउ। तऽ घर में कोई भूखल तऽ नहि ने रहतै। नहीं रहेगा। हमें खराब बात नहीं कहै छै। नहीं नहीं मामू जी। आज तक केकरे हम नाजायज बात नहीं सिखेलिए भाईजी। जाय घर में एगो चूल्हा जलै छै ओहि घर में 5 गो चूल्हा जलवा दै छियै, बरकतिया कए दै छियै, लेकिन केकरे नाजायज बात नहीं कहै छियै। दुल्ही हाँ मामू जी। हमर कहै के इएह मतलब ये अखन अहाँ असगर खटै छी, जे काम में यहाँ के 4 घंटा लागते उ काम जे यहाँ दुनू गोतनी मिल के करबै तऽ 2 घंटा में भए जेतै। सही बात है। अहाँ आर सोचेबै जे गड़बड़ बात सिखबै छी, नहीं। अरे दुओ गोतनी काम धंधा करे के लुरि सीख लेबै, खाना बनबै के लुरि सीख लेबै, तऽ कोई अटे सन देबै, कोई ने रोटिए बेल लेबै। हाँ मामू जी। देखियौ हमें यहाँ कहब जे दुओ गोतनी में लड़ब झगड़ब नहीं लड़ू, बुझलिए। ओकरा बजा लियो, ओकरा प्रेम से ई कारोबार के सौंप दियो ओकरा पर। अगर मान लेते अहाँ के बात के मान लेते, हाँ मामू जी। ओकरा बेटी नहीं बना के रखबै। सही बात है। बेचारी के हे तनिगो अल्हर छै, बुझे समझे नहीं आबै छै, नया छै, एक रत्ती कोनो बाते बोल देत तऽ अहाँ बर्दाश्ते कए लेबै, बुझलिए। लेकिन ठीक है मामू जब जी। अहाँ के बात के नहीं मानते तऽ की करबै जानै छियै? क्या करूंगी? ओकरा आराम से प्यार से हाँ झट्टा, लेकिन लड़ब झगड़ब नहीं, बुझलिए। झट्टा पकड़ लेबै, लड़बै नहीं। नहीं लड़बै नहीं, प्यारे से पकड़ लेबै आ उठा, लेकिन लड़ाई झगड़ा नहीं करब। हम एतने गो कहब, अरे दुआ गोतनी में मिल के रहबै ने, लोग नहीं दुसत नहीं ठेसत। आ तब की करबै जानै छी? आ बाजार का 10 लाख, बुझलिए, लेकिन लड़बो नहीं करब। आ जब ओहो से नहीं मानते ने, उ जे चुकभुकिया साड़ी पिन्हने छै ओकरा खोलि ले आ फाटल पुरान पिन्हा के आ प्यार से 2-4 थापड़ देबै, जंगल दिस दबाइ देबै। ठीक है मामू जी, आप जैसे जैसे बोले हैं मैं भी आपके साथ में वचनबद्ध होती हूँ, मैं ये काम करके रहूंगी। हाँ ठीक है मामू जी, आप जा सकते हैं, तब तक चाय नाश्ता कीजिए। मैं जो काम के लिए आई हूँ मैं वो काम करके रहूंगी। जाना जाना कहलिया पर की है तोहरा जा। वही ना ये करिहा दुल्हनिया है अनहगर मोहब्बत। झगरो दुल्हन गोतनी सजा जमा है कहलिया पुतहु आइए तोहर आगे। अरे तोहरा जाता जा तोरा चाचा बोला लड़का लौटे नाही हो तेरा सजा लौटे नाही हो तेरा सजा।